बसन्तके सेहो चर्चा कथा सुनायल गेलैए जे बासुकी नागके पुत्र रहथिन, तऽ हुनकर कथा की छनि से सुनल जाउ। एकटा धोधरिमे नागिन रहैत छली। हुनका दूटा पोहा भेलखिन, बच्चा भेलखिन, जिनकर नाग नाम बाल आ बसन्त रहनि। तऽ एक दिन किछु बच्चा सब ओ पोहाके खेहारने जाइ छलै आ खेहारैत खेहारैत जे एकरा मारिए देबै, तऽ ओ दुनू पोहा जे की केलक, एकटा अङ्गनामे चलि गेल। ओतऽ एकटा कनिआ पीढ़ी मजैत छलखिन। ओहि पीढ़ीमे के अन्दर जा कऽ ओ नुका गेलै दुनू पोहा। बच्चा सब एलै, कनिआँसँ पुछलकै जे अहाँ शामके बच्चाके देखलियैए, एम्हर आयल छै? तऽ ओ कनिआँ की केलखिन जे ओ पोहाके नुका देलखिन आ कहलखिन, नहि, एम्हर नहि आयल छै, से नहि, हम नहि देखलियैए। ओ धियापुता सब चलि गेल वापस। जखन ओ सब चलि गेलै, तखन ओ दुनू पोहा, जे नागके बच्चा रहै, बाल आ बसन्त, ओ पीढ़ी तरसँ बहरेला आ कनिआँके कहलखिन जे अहाँ तऽ हमर जान बचेलहुँ हेँ, से हम चाहै छी जे अहाँके एहि एकर बदलामे किछु इनाम दी। अहाँ माँगू, की माँगऽ लए चाहै छी हमरासँ? हँ, से जे माँगब से देब हम। ओ कनिआँ कहलखिन, से बात छै? तऽ हमरा नैहर नहि अछि, से हमरा नैहर दऽ दिअ अहाँसभ जँ दऽ सकै छी तऽ। तऽ ओ दुनू बासुकी नागके पुत्र रहथिन। ओ सब नाग लोक केला अपन माय बासुकनिके कहलखिन सभटा बात जे एना एना ओ हमर कनिआँ जान बचेलनि हेँ आ कनिआँके से हमरा एकटा अथी देलथि, माँगलथि, वरदान माँगै लए कहलियनि तऽ ओ कनिआँ हमरासँ नैहर माँगलथि हेँ, से अहाँ हुनका नैहर दियौन, हुनका लियौन कऽ आनियौन। तऽ बलसुकनि कहलखिन जे ठीक छै, काल्हि जाउ आ हुनका लऽ आनियौन। प्रात भेने दुनू भाय मनुष्यके रूप धारण केलथि आ कनिआँके ओतऽसँ लऽ आनलखिन। हुनका सास ओतऽ गेलखिन, सास ससुरके कहलखिन जे हम अपन बहिनके लऽ जाबऽ चाहै छियनि, से हिनका जाय दियौन। एम्हर बासुकनि बासुकी नागके खूब बुझेलखिन जे हे, घरमे बेटी धी आबि रहल छथिन, ओकरा किछु नहि करबै, ओकरा नहि काटबै ताटबै, 2-4 दिनके लेल एथिन। से कनिआँ नैहर, एम्हर कनिआँ नैहर एली। माय जे छथिन बसुकनि, से खूब मान आदर केलखिन आ बासुकी जे छथिन से फोन काढ़ि कऽ बैसि गेल रहथिन। तऽ ओ बासुकनि बासुकी नाग जे छै फोन काढ़ि कऽ बैसि कऽ आ ओ नहि बुझऽ देलखिन जे नागके घर छै से। तऽ साँझ लेसै लए कहलखिन कनिआँके माय बसुकनि कहलखिन जे बेटी धी छी, सवासिन छी अहाँ, से अहाँ पूरा घर इजोत केने रहू, अहाँ खाउ, खेलाउ, रहू खूब आरामसँ। ओ कनिआँ साँझ लेसै लए जाइ छलखिन तऽ ओ की करै